नैहर के रसीलिए लोगबा पागल कहेला ना। ए हम त नैहर के रसीली लोगबा पागल कहेला ना, पागल कहेला ना यौ सैया, पागल कहेला ना, पागल कहेला ना बलमुआ, पागल कहेला ना। हम त हटिया पेठिया बजरिया घुमैले पागल कहेला ना। हम त हटिया पेठिया बजरिया घुमै छी पागल कहेला ना। हटिया पेठिया घुमे से का चलतो? आइयो त नहीं चल ओता बुढ़वा के जे छै मटर तोड़ा बुझलिए, हाँ। प्यार जाता माथा दाबै आ तब ओकरा से रुपैआ टानबै। रुपैआ जे कमा कमा के सब दाबि दाबि के रखै है आ बेटा पुतोह के जे देते तऽ ऐसे नीक है ने जे अपना दुनू गोटा जे है सुनलियै ओकरा से हन की टानब। जानै छियै उ नहि यौ के? नक्सुर की हाँ। उ हमरा मिलल रहै, गेल रहियै ओहि दिना पेठिया तऽ मिलल रहै ओतऽ, तऽ कहलकै गे लालमुनिया नहि जाइ छी नैहरा। हम कहलकै तोहर बाबू खोन वाला 5 कट्ठा खेत बेचलकौ हन। बेचलकै हन हाँ। लेलकै हन, जगह जगह जमीन सब लऽ रहल है। हम चाहै छी कि बुढ़बा के फुसला के बढ़िया के जमीनो आर जथा लिखवा लेती आ पैसो वैसो कुछ ठानि लेती। सहिए कई देर कहलियै। मटरे ने तोड़े पड़ते, कई देर मालिश ने करे पड़ते। बढ़िया से। आ सुनू ने, एहिमे जे लऽ लेलियै हन से बाबू के कहबै जे रंग बिरंग के कुर्ता पर धोती सबटा जे छै से देखै छौ बाबू, वएह पर तऽ कपड़े लत्ता देख कऽ तऽ लोभा जेतै बाबू। चलू लेट भऽ गेलो। चलू, चलू। टेम्पू वाला आधे रास्ता में छोड़ि देलकै, लेट भऽ वएह गेलै। ने, बस भऽ गेलै, आब कनि आइ गाछी के टबे अपन गाँव आबि जेतै। चलू। परदेश में आओ, परदेश में पिया कोना रहै छी, परदेश में हो पिया कोना रहै छी, परदेश में। परदेश में यही परदेश में, परदेश में यही परदेश में, सुना सुना लगैया धनी परदेश में, सुना सुना लगैया धनी परदेश में। इएह दुआरे ने कहै छी, अगर हमरा दुआरे अहाँके सुना सुना लागैया तऽ घर चलि आयल करू। आँय, लेकिन 6 महीना बीत गेल, अहाँ आबैके नाम नहि लऽ रहल छी आ हमरा अपने नहि एको रत्ती आब नीक लागि रहल यऽ। हमरा तऽ अपनो मोन होइए कि कखन चलि आउ, लेकिन की करबै, मजबूरी छै। हाँ हाँ रहू, लोकके देखै छियै घरवलाके जखनी 6 महीना से 7 महीना चढ़ै छै तखनी घर चलि आबै छै, लेकिन अहाँके तऽ एको रत्ती घर अङ्गनाके यादे नहि अबैत रहैए। एको बेर सोचै छियै जे हमर घरवाली घर पर केना हेतै नहि हेतै? आँय, एगो बाप यऽ, बापोके याद नहि आबैए अहाँके। अच्छा छोड़ू सब गप, हम तऽ एबे करबै हन, हाँ। लेकिन ध्यान देबै कथी कहै छै बुढ़वा पर। बाबूके टेंशन अहाँ नहि लिअ, बाबू लए हमे छियै ने, बाबूके सेवा बर्दाश्त सब चीज करै छियै, दर दवाइ सब आनि कऽ दै छियै। पता नहि एखन नहि छथिन बाबू, गेल हथिन खेत दिसन जन तन के देखै लए, कियाकि धान तान रोपाइ छै ने अभी। नहि, ई ध्यान देबै जे कथी कहै छै जे माल पूँजी छै ने। अच्छा अच्छा। तऽ हुनका पर निगरानी रखब जे कमरो मे है। नहि नहि, ओहि लए नहि टेंशन लेब, बुढ़वा के देने रहै छियै ध्यान, आ सब बुढ़वा लेकिन रुपैआ जरे रखै छै। कनिया रखै छी। बाबू अभी। ठीक। बाप रे, केकरा से बतिया छल, केकरा से बतिया छलियै? बाबू हुनकर बेटा छलन फोन पर, काटि देलकन अभिये फोन। बुझियौ बुझियौ, अरे अखने भैंसी धो के एली हन का, 4 गो भैंसी के नहेनाइ ओकरा जे है आइ करनाइ कते मुश्किल है, कते धूप में सचरा के भैंसी एली हन। देख, आइ, ई गेलखिन आ सबके भैंसी- पोखरी में नहा के खुटा बान्हि के आ तब एली हन का। ई गेलखिन भैंसी चरबै लए आ हम कहलियनि हिनकरा बेटा के जे गेलखिन हन जन लगन बाबू बुझियौ खेत। बुझियौ, बिना बुझले कहि दै छियै। हमे की जाना गेलियै? आइ बुझि के कोनो बात कहियौ का। लाओ खाना पीना, लाओ खाना पीना लाओ। अपने बाप रे बाप, बाबू। थाकि गेली हम, थाकि गेली। कहलियनि की कनिये काल रुकथिन ने, बैठथिन, आराम करथिन, सब्जी चढ़ले छै। बुझियौ बुझियौ, ए तखनी तऽ की कहै छलै भिनसर से? आइ काम एक आध तऽ कलियै हन, कोनो हम बैठल रहै छियै, ई तऽ तेना ने हल्ला करऽ लागै छथिन कि जेनाकि हम घरमे सुतल रहै छियै, पलंग पर ओंघरायल रहै रे छियै। दिन छोटे गो है, आइ देखो तऽ कहाँ से कहाँ गेलै दिन, कहाँ से कहाँ। आइ तऽ की करियै हमे? आँय, करिते रहै छियै ने, असगर कते खटौ दिन राति। जल्दी दालि के छौंक देबै, काल्हि बिना छौंकले दालि हमरा खुआ देने रही। अच्छा, ठीक छै। चहटगर नहि लागैत रहए। बाप रे बाप, चारि चारि गो भैंसी पछड़ि जाइ छी का। चराबै चराबै, आय हाँ, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। हाँ हाँ। अरे बाप। बाबूजी। के छी? हम छी ओ नमः जा जा गोर लगै छी बाबू हमे छियै अहाँके बेटी ललमुनिया दाइ केना छौ बाबू हम तऽ ठीक छियौ का जे तू ठीक छै ना हाँ, नीक। आँय? हाँ बाबू हम किया ने ठीक नीके रहू, रहबै नीके रहू। जमाए के छुट्टी नहि छलै तऽ एलखिन ने बाहर से तऽ कहलियै जे चलू एहने मौका छै भेंट कर लेबै तऽ फेर चलि भने जेबै। एला भने एला तऽ जे हम चाहै छी कि बेटी दामाद रहत अंगना में हब गब करत नीक लागत अंगना दू घर तऽ कहलियै कि बाबू थाकि गेल हेतै कनी। एते दुबर किया लगै छौ आँय? बाप रे नमा बाप नमा ई की ई कऽ रहल छी? ई दुनू की कऽ रहल सिया छी? बहू आबि कऽ आब धरना देतै आइ दिनसँ धरना देतै ई 2 महीनासँ धोछिया नहि आबै छलै तऽ हमरा करेजमे ठंडक पहुँचै छलै जखनी से ई धोछिया एहिठाम पेटकुनिया लाधैए तखनी हमरा टेंशन बढ़ि जाइए किछु ने किछु ई बुढ़वा मुनसा से टनैये पर रहै छै टनैये पर रहै छै आब आइ दिनसँ अयलै हन आ दुनू से आब अम्मा माइके खिस्सा कहतै आ बुढ़वा मुनसा से सब टानि टानि लऽ जेतै हमरे नाम छै शनिचरी हम ओहि बेर भकमच्छर छोड़ैये कऽ छोड़बै बाबू बाबू एने सुना ने जा, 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 जा। की कहै छै की कहै छै बाबू आँय? कथी खाय के तोरा मन होइ छ जे जे खेबो आ जतऽ तक घुमबो जमाए तोरा घुमा देतऽ हाँ ए, की ये आब हम कोनो धिया-पुता बेटा नहि छी। छै निपुत्तर छै आ पुतहु नहि छै जे खाय के मन होइ छै से ससुर के हम खाय लए देबे करै छी जतऽ घूमय के मन होइ छै ततऽ बेटा घूमय लए तैयारे छै अहाँ सब किया लऽ ये भौजी ओहिना तऽ सबके ननैद के जे छै से एते एते ओ काँट रहै छै झट झट चुभै छै अहूँके चुभऽ लगल ओहो हम सब बुझै छी अहाँ दुनू प्राणी के चैप्टर गिनी बुझली कि ननैद नहि वाला काँट अरे चुभै कथी बजै छी का अइली हम तऽ बैठू हमर खाय बेटी पियै के लए जे बेसी मन खाय है से पियै लए पूरा जायब। करे दियौ पूरा करे दियौ कतऽ दाइ छथिन बाबू? की हमरा खुआवे के मन हौ जे तू फरमाइशी दो बाबू हाँ, हाँ। खाय ला से तोरा खुएबे आ कहलिए कि कनि बढ़िआँ से सेवा कर तेल दियौ लेने तेल लेने ठीक छै, तेल सतनाम कटै श्यामो छै। सतनाम श्यामो सतनाम श्यामो नमहर अहाँ सर कुटुम छियै धी जमे छियै हाँ। अहाँ किया लागल रहै छियै बाबू मे देखियौ, अहाँ चलू ने घर मे दुनू प्राणी बैठ नहि नहि धी जमा छै तऽ की भऽ गेलै बाप दाखिल भेलै ने सेवा हम करे दियौ सेवा करे दियौ आँय, हमर नहिरा छी हमरा तऽ सब बुझले छै ओ बेचारा पुन कमेला सब चाहै बुझै है छियै हम सब बुझै छियै बहु पता आब अखन से करुआ तेल मलबी आ बुढ़वा के जेबी खाली करबी दाइ बारे बाबू बढ़िआँ से पिट्ठी आर बढ़िआँ से दियौ हां ससार दियौ ससार दियौ तू इच्छा कर दुनू प्राणी दुनू गाड़ी प्राणी छी अहाँ रगड़ रुक रुक लिया रख दे। हाँ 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 अरे बाबा जाइत रही जाइत रही दुनू प्राणी छै तऽ अबै छै तऽ मालिश कऽ दै छै तऽ गोठिया पुतहु कहियो सेवा नहि करै है आँय गोठिया पुतहु कहियो सेवा नहि करै है हाँ, हमर तऽ अंगोरा पड़ै छनि हिनकारा हुनका अंगोरा पड़ै छनि हमर बला बुझलखिन एते जे पेटमे कौछली कऽ कऽ दै छियनि कारण कऽ कऽ दै छियनि मरै छथिन हेजा निकलै छनि टुनकी निकलै छनि तखन जे सेवा जा, बर्दाश्त जा। कऽ दै छनि बेटे जमाय बेटे जमाय आबै छनि आँय? ससुर के बेटे यहाँ जमाय टुनकी आबै छनि। धराबै छियै आँय हे हे अरे भौजी जाओ ना अहाँ खाना पीना बनाबो ना भगला क्या अपने जाओ ना जाओ ना बरसुर खोरू बाटे छथिन दुनू श्यामू बरसुर खोरू कहै ये भौजी अहाँके एको लाज लाज नहि होइए कहै छै लाज सासुर कहाँ कहै के होइए लाज आइ कहाँ ने के भाई की होइए कर रहल छियै दुनू उठा लै छियै चलि आबै छी बगैर बोले बाल उखाड़िए तो ना में ए बाथी मटर के तोड़ दियो बाप रे बाप हाँ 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 देखियो आइए एक चूरू तेल ले रहे हमरा बाबू के हाँ हाँ खूब कर रगड़ दियौ खूब कर रगड़ू रगड़ू खूब कर हाँ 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 बढ़िया से झिकू जा जा की भेल की भेल पैसा देखिए ना हाँ बुझियौ आइ बड़ा दिक्कत होइत रहै है की कहूँ एक तऽ बुझियौ हमर घर दुआर केहन छै टूटल फाटल से तऽ अहाँ जानबे करै छियै हाँ हाँ कहली जे हमरा घर बना देला जमीन लऽ के तऽ घरो नहि बना देली आँय? बुझियौ अहाँ सबके सब दिन हम देखैत रहू बेर बेर अबै छियै बेर बेर रुपया लऽ कऽ चलि जाइ छियै बाबू हे ककरो सुना नहि हे 20 दू फुट्टा गो ने नहि चारि गो अछि एगो बेटी छियै एगो जमाय छियै आँय दू गो चारि गो थोड़ी छै सारा संपत्ति तऽ बेटे पुतोह के है हे सरकारी वाला जमीन छै 20 फुट्टा ताहि में घर छै सब कहै छै भगा देतै हाँ। बाबू अगर दुइयो ओहो कट्ठा में चारि हमरा दियाद के है तीन चारि दियाद के बुझियौ बुझियौ सुनलियै हन बाबू की हाँ हाँ 5 कट्ठा खेत खोन वाला गाछी वाला तू लिखबे ला जा रहल छो उ हमरे नाम से लिखवा दे हाँ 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 लालमुनिया बेटी ठीक है देबो हम देबो देबो देबो। जे भगवान के जते दान करबै तते हमरा जे पुण्य होत हाँ, ये दै छी दै छी बाबू देखै छियै तेहन हमर भौजाइ छै ने तऽ तें हमे कहलियै कि जे मेहमान काम पर से अयलै। की काम पर से जेतै कोनो काम काज लागै छै बाबू हो जा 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 गीत गा दै छी हे हे हाँ हाँ लिअ लिअ भगलो की हम जा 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 जा। कहै नै छै, कहै नै छै। ये जा, है ई ने कोन बात तक करुआ ई कोन तेल बात लगबै भेलै? छै। हैं? ये है। है, तऽ अपना ससुर के सेवा केली तऽ हमरा मेवा देलक हन, हमरा मेवा देलक हन ससुर के सेवा केली। ससुर के मेवा दै छथिन ससुर के रसा रदुआ करुआ तेल रगड़लक तऽ देलही रुपैआ लऽ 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 लऽ। देखै छियै इहे कहै कि अथी पुतोहु में आ बेटी में कते अंतर, हम सेवा करै छै खुरपा लगबै है। ताहि दुआरे यहाँ के हम दै छी पैसा। हाँ। सेवा करू हमरा। किया नहि? सेवा करू। किया नहि? करुआ तेल एखन चिकन के देहो मे नहि मजेले हन, ताही मे रुपैआ के गड़बड़ केलक। हमरा पुण्य कमाबे दिया, हम अहाँ बाप कमबै छी, हम पुण्य कमाबै छी। रे कम से कम कम बैठ लड़के। सीखू, सीखू कम से कम। देखियौ के मातरम बेटी दामाद मालिश पालिश कऽ रहल है, मालिश कऽ रहल है। दही रख धोकर। अपने बना बना के खा लै छियै, बुढ़वा के काम खाना नहि दै छियै, टाइम से बुढ़वा के खाना नहि बना के दै छियै। भौजी एना जे कहै छियै, कहै छै मारे ठुनका बदल गए चाल मितवा, देखू देखू ये भौजी बेटी के कमाल मितवा। हाँ। हाँ। तोरा दुनू सेबो के कमाल हो। अरे कमाल मितवा तऽ बुढ़िया के बुढ़वा के लऽ जाउ ने अपना से घर, लऽ जाउ ने से घर। से क्या लगे बाबू हो? दाइ। जेबो ने तू हमरे उठा। बाबूजी। जेबो नहि तऽ कहलियौ कि 4 कट्ठा जमीन हम लिख दै छौ का। वो लिख दिया आ मधुबनी में जमीन, शहर में सेहो जमीन हमरा नाम। हाँ, कुछ दोकानो कऽ कऽ तऽ जमा जे छै से। आ ठीक है, ठीक है ने, माना के नाम से लिख देबै का मधुबनी वाला जमीन। मधुबनी वाला किया, दरभंगा वाला गाँव घर तैयार भेल छै, ओहे लिखवा ली, ओहे लिखवा लिअ दरभंगा वाला। कहलै की एतऽ तऽ जेहन छै ने हरा शंख निहर भोजाय से देखै छियै, कुछो होइ छै तऽ बिरनी बान्ह सौंसे कऽ देतै। चुपे चाप गौरसँ एहने मौका छै, कहलकै ने जे बापके अपन लऽ जो ससुरारि, तऽ एहने मौकामे लऽ कऽ चलू आ ओतै मधुबनी वाला शहरमे छै ओ जमीन लिखवा लेबै जे कोनो दोकानो दौरी कऽ कऽ तऽ जियब। हाँ। बाबूजी। कतऽ गेल छलियै, कतऽ गेल छलियै? कुछो नहि कहलियै कि चल चल। हाँ, कथी के दिक्कत छै? ओ। हाँ, एता नहि रहै दे। एगो तोर जमे छ सर्विस वाले। हाँ, जाबे तऽ जिद कर रहे तऽ एलखिन हन, लऽ जाइ छियै बाबू के ये खेलरी सब बुझै छियै। आइये भौजी। जरूर तोरा दुनू सियाबो के कोनो राज। भौजी तऽ अहीं ने कहलियै जे लऽ जाउ सएह घर बाप के, तऽ हम किया ने लऽ जायब नहि, ससुराल? बेटा पुतहु मरि गेलै, बेटा पुतहु मरि गेलै, नहि छै सेवा करै। देखो, हाँ, ए। उठि कऽ अगर जाइथिन तऽ फोटो पकड़ कऽ तोड़ि देबै, तोड़ि देबै। देखै छियै, देखै छियै। खड़ा यार हमरा बाप के जे छै ना बेटी दामाद के खोजा में एहन बात कहै छियै यहाँ? अरे ना, आँय, घुसुर घुसुर सब रुपैआ सुनो, पैसा देने जेथिन, अहाँ अहाँ जे कहै छियै जे बेटा पुतहु मरि गेलै, तऽ बेटा पुतहु मरि गेलै तऽ बेटी जमाय जिंदा छै, बेटी दऽ कऽ जमाय बेटा गरजलकै, सब बेटा वाला कदर ई बेटी हाँ, करतै। हाँ, धी जमैया भए गेना ई तीनू नहीं अपना जा लइके रहतो पुलंडर ताबिये बाबू छिये मैं ए। छिये, आ जखनी सैद जेतो त सिया लतिया के हाँ, थपड़ा। अहाँ नहि करैत हेबै अपना बाप के, हाँ, लेकिन हम तऽ देखबै। हाँ, कह बाबू कतऽ ले जेथिन? हम जाइ छी बेटी कतऽ, ओतऽ 1 महीना रहब। हाँ, हाँ। फेर खा पी नहि, के अगर ओतऽ देह हाथ मोटा जेथिन के आयब। ओतऽ जेथिन त तैथिन नहि। आ नहि हेतै तऽ की हेतै? भैंसी के सानी पानी लगा देबै। बाबू। आँय। भगला क्या बाबू पनिया पनिया का बाबू करुआ तेल ओस ललके रुपैया के पलंडर लऽ लेलके बाबू। एकर तऽ लाज होइ छै। लाज ला तऽ तोरा नहि मोदी होइ बोलि छौ, रहल ला तऽ छै। तोरा नहि होइ छौ कि धोचिया। रे, हम भगवान के दान के भोजाइ के दान दया के। करै छौ तऽ कुछो खाय के उपाय नहि रहै छौ तऽ चल आबै छै हमरा ओहिठाम। सुनू, तखन से भोजाइ के दर्जा दै छियै, आ नहि तऽ हमरा मुँह से ननैद बहुते ललमुनिया हज हर जाइ छै। हमरा गारि देबही तऽ झाड़ू से झाड़ि देबौ, सतबहना से झाड़ि देबौ। भगली कि नहि? जा, जा, भाग, जा, भाग, जा, भाग। हाँ? ए, भाग, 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 भाग। देखै छियै, देखै छियै। एना किया कहै छियै अहाँ? चले तऽ भरै ला, चले तऽ भरै ला एकर। जुआन कट्टा जुआन कट्टी तहि ने। हाँ? बाबू। आँय। नहि हेतै तऽ एतऽ से जे छै से चलू। हाँ, चलू ने, चल, लैए चल। कऽ चलै छी। नहीं, नहीं, कतऽ जाइ छी? एतऽ से। ए, हम बेटी ओतऽ जाइ छियै। बेटी ओतऽ जाइ। आ बेचारी आदर से लऽ जा रहले हन, ओतऽ नीक नुकुत हमरा खाना जात का मछली मुर्गा अंडा। ए, 4 कट्ठा जमीन लिखा से ना, 4 कट्ठा जमीन बेटी जमीन लिखा से ना। तऽ की भऽ गेल तऽ? की भऽ गेलै? चल बाबू, चल। भगवान के दान करबै तऽ हमरा पुण्य होत। हाँ, रहिया। देख लो, देख लो जे धोचिया नीक नहीं हेतौ गई। हाँ। हमरा बाजार गिर जैतौ गई। देखियो नहीं, जे नीक कोइ नहीं नहि हेतौ, करके से हाँ। ललमुनिया करते हाँ। सबके केहन केहन देखा भोजाइ के देबौ दुनिया दुनिया। घुमा दै छै दुनिया। देखा देबौ दुनिया, देखा देबौ दुनिया तोरा। रुक, आबा नहीं खाली बुढ़वा के, और बुढ़वा मुसा के तऽ मरल मुंह में आगि नहीं दिया देबै अपना से के बहु पोता के। आ देखो तऽ ई धोचिया लऽ गेलै हन पलहा के बुढ़वा के, आ कहीं लिखा लेलकै ओ 4 कट्ठा मधुबनी वाला जमीन, तब कोन उपाय करबै हमे? जाइ छियै मर्दवा के फोन कऽ के कहै लए जे गाड़ी पकड़ कऽ जल्दी जा मनसा, नहि तऽ कुछो नहि बचतौ एहिठाम। चुपचाप चल। रह, पूरा संपत्ति जे छै से तू बेटा के जे छै से दलह, आ ई जे छै से कथी एगो मधुबनी वाला जे छै से जमीन देलकै आ 5 कट्ठा खोन वाला देलकै। जाइ छी हम सब, चलै छी, चल चल। भागल लेल रे भिख मांगा रे बाबा पता कमाले घुनाठी धने चली खेल घर घर। देखै छी, देखै छी। तू हमरा जा जा जा, हे हम छोड़े वाले छेबै, तू हमरा कर देख देख देख। अरे धचिया, अरे लाला, अरे बुढ़वा के देह गिर गेलै, काया सामान गिर गेलै, तें दुआरे पहुंचा देली हम। हम सब ओकर भार के उठेतै? एकर मारि बुझेतै तऽ फेर हम सब छोड़ी। पता जब तक जमीन लिखबै के रह आ बुढ़वा के जे धयल जे अकाउंट में रुपैया लै के रह तखन बुढ़वा बड़ अथी रह। अच्छा उ त बाप जे छै से बेटी के मेटर रहे। हां आइ बुढ़वा में जो भीख मांगनी आ। ए हम कता लेबै? हम नहि लऽ जेबै बुढ़वा के। आब हां जब तक देमे हो कता से मिलाज बारी करे? हम से रुपैया दे। ओकर जमीन बेच के लऽ के जाय। हम कता ए आब एक दिन भागत राखू, बेमार आदमी के कता से इलाज करेबै? सुनू ने, जते जल्दी हेतै तसे चलू। ई मौगी खरम जे आदमी छै हमर भोजाई। सही बात कहै छै, सही। जल्दी हेतै से भाग। हम कता ए चल। जुआन काटी, बाप रे बाप, बहुत पता कबर कनिया कहली कि मुहे मुहे थपराइबो। बोल बोल रे सासु। कन्या, इलाज करा दिया हमरा, इलाज करा दिया। करा ले। दम नहीं खाल जाए। ओहिना मर जाबी, कुत्ता ना हेत ना टांग में रस्सी बांधबो आ घिसिया के रोड पर का दो। बाप रे, बुझियो जब तक हमरा रुपया पावर छल तब तब जे है दोनों श्याम और रुपया ठैल लेलक। आइ हमर शरीर खसि गेल, दुख भऽ गेल तऽ हमरा ठेल देलक। जन जन आँय, 5 कट्ठा देला देलक। वो जमीन लिखली, 4 कट्ठा मधुबनी के लिखली, जो कहीं बेच के को कट्ठा दवाई को देतो जा रहो हाथ में सब कुछ त छहर महर छहर महर करे छली। बाप रे बाप, बेटी जमे बेटी जमे उताने चले छली। ओहि दिन कहलियो जे नहीं जाले त बड़का गर्मी रहो, बेटी जमा माछे भात खियात मुर्गे भात खियात पेट में कोचली कोना। कनिया, आब बुझि गेलियै ने, आब बुझि गेलियै ने, घंटा में तोरा हम जीते बुझि गेलियै, बुझि गेलियै। दुनिया में कोई केकरो नहीं बुझली। आखिर अहीं के आशा होते आ बुढ़ाई में बुझल अहीं के आशा होते। रे बाजार पारुआ, केतनो खराब रहे छै ने अपन संतान केतनो, तऽ आखिर बेटे के केतनो पागलो बेटा रहे छै ने, बेटे से सुख होइ छै। बेटे के दुआरि पर ने अंतिमो संस्कार होइ छै, ओकरे से ओकरा आत्मो के शांति मिलै छै। बड़ छहर महर करे ला तऽ गेली गेली सरदुआ मन तऽ होइ छै जहर के गोटी दियो के मारि दियो तोरा। हमरा डॉक्टर से देखा दू। देखा ले ने, जेकरा देही 5 कट्ठा जमीन लिख कऽ जो तकरा कहिए देखो तू। तब ने ठेले ठेले एतऽ जाकऽ बेला देलक। आ बेसी बाजबी तऽ इलाजो हमहूँ नहि ठोर करवा पटा कऽ देलक। दऽ अयबो फेर ओकरा उठा। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै, जब तक धन संपत्ति छल हमरा तब तक हमर दमाद आ बेटी नच नच कऽ खा गेल। जमीन सबटा लिखवा लेलक, रुपैआ सबटा टानि लेलक। आ जब हमर सामान खसि गेल, मन खराब भऽ गेल तऽ ठोठिया ठोठिया ना कऽ डी डाबर पर जाकऽ छोड़ि गेल। आइ आ 1 रुपैआके दबाइयो नहि करा देलक। बुझलियै यौ सरकार, कलयुग छै के कुछो भऽ सकै है। जब तक अहाँके पास रुपैआ पैसा रहत ना, धन संपत्ति, तऽ लोक सेवा करत। बुझलियै, तरबामे तेल लगायत। आ जखने अहाँके सामान गिर जायत, चाहते कि आब रुपैआ नहि दिएवला आदमी है, तऽ ठेल देत। जाइते हमरा ठेल देलकै। ताहि दुआरे कहै छी की करबै, कलयुगके प्रभाव है, कलयुगके प्रभाव है।